केहन केहन जगह, केहन केहन रोड है। तोरा के कहलको ओइ गांव में कहाँ दुनी बड़ साड़ी बिकाई है? ए काका कहल के साड़ी ए गांव में बहुत आदमी पेन्हे है। ले ले बज न रे, हमर दिमाग कैला खाइ छै? ए साड़ी ले ले साड़ी। ले बनारसी, बनारसी साड़ी, साड़ी। नया नया साड़ी, ए साड़ी, साड़ी, ए साड़ी। जे नहीं पहिरे साड़ी ओकर मुंह कारी, जे पहिरे साड़ी उ लगे मिथिलानी नारी। साड़ी ए ले ले साड़ी, साड़ी। कथी बेचै छियै हम? हाँ, चूड़ा मुरी लाई चॉप कचरी खायब। है देखै छी साड़ी सब है। तऽ देखै छी तऽ पूछै छी कैले? हे कहलियै चलू ने, हमर भाभी लेती साड़ी। हाँ। साड़ी लेतै? हाँ। जाने के चल चल चल। देखी बुढ़िया, जाय ला तऽ जेबे करबे आ कहू जे नहीं लेलको तब? लेतै, बहुत दिन से कही हमर चिंता भाभी। कैला करै छै? अपन मतार के नहीं चिन्ह रे? चल उठा के पटक देबै, पाती पाती दागि देबै। चल चल, साड़ी बिके दे। नबका युग के नबका जमाना, मरद बनई रोज जनाना, से नूर टिकली पहनबै हम, अपना मांग सजेबै हम। आइ छै दिन में नाच हमर, हम के सगरिया गे। गई माय गई, बजर खसुआ कत्ती के गीत रही गाबैत से नहीं जाए। हमरा तो एगो साड़ी लाई खखना के धऽ देल। गे तऽ नंगे ठाढ़ छै। आँय भाई मारी, कहीं क्या कते साड़ी कीन के आनि दै छ? साड़ी साड़ी। कई गो साड़ी कीन के आनि देने छियै? आ ई जा। साड़ी तऽ हम अपना नहिराए से पेरहै छै आनि गराइन वाली छै। एगो साड़ी आनि दै छियौ आ हम कनिका लगा कऽ नचि लै छियौ, तोरा याग भऽ जायौ, साड़ी फेकने रहै छै। हम नहि पेनहु? पेनहै है, उहे मौगी हवा वाला काम करै है। मौगी आगे चीर कऽ सुखाय लए धऽ देबौ, चीर कऽ सुखाय लए धऽ देबौ। कनि कह तऽ देखता हमरा। किया न आँय? गेलै, किया न कपार ने सटा गेलै भगवान। कपारे हो उर्री बिर्री वाली, कोनो घर बास नहि करबे तू। हमर सुंदरता देख कऽ एहिना फटैत रहतौ। अहाँ साड़ी कीन देबै कि नहि? जे साड़ी हम कतऽसँ कीन देब अखनी? नहि। ये भौजी, अहाँ के साड़ी के समस्या समाधान कर देली हम। साड़ी वाली के लऽ के आयल छी। साड़ी वाली, साड़ी गमाई गमाई। ये चल साड़ी वाली है। बेट खाओ की चलते चलते गोड़ टटा गेलै हमर। नहीं कोनो बात, बात छोड़ू ना, दू ना हमरा साड़ी। रुक गे रुक, माय एक गे, मिनट। कते नीक नीक। लेबै तऽ मात्रे छू आ नहीं लेबै तऽ नहीं छू। हाँ, सीधा बात, लेबा के है। हाँ, लेबा के लेबा है। के है तऽ रुकू ने, हम दै छी ने। अहाँ सब के छियै खोला वाला? ओइसे ने सर जा। से कबूठ ना भाई। अहाँ सबसे बेसी इज्जत है हमरा सबके, बुझलियै? माय गे। आइ रे। एकरा देखलियो ओना स्टेज पर तेहन ने नाच केलकै झाड़ि रे के। अपन गाँव में? हाँ। ये माय गे। हम ही छियै लड्डू। लड़ुआ। हाँ, लड्डुआ। ए लड़ुआ, हाँ हाँ। बड़ नाच बड़ नाचै छियै, बड़ नाचै छियै। हाँ, बड़े ठुमका मारै छलियै अहाँ लेकिन ओहि दिन। आ हम हमर चार्जो बेसी है। हाँ, चार्जो बेसी है। हे नीक साड़ी देखा दू हमरा बहुत सबसे नीक। पहिले तऽ अभी नया में आयल ई ला, ई हमसब ई है, देखियौ हैं, ई साड़ी बड्ड नीक है, बुझलियै? चीज है सितारा बढ़िया, वाला नहीं गाय? चीज। हाँ, अहाँ बुझबै यौ लड़ुआ। हाँ। हाँ, ई सितारा वाला साड़ी, बुझलियै? पहिले पुराना जमाना में हीरोइन सब पहिरै छलै, तऽ आब ओ तऽ पुराना भऽ गेलै, लेकिन आब नया तरीका में देखै छियै ना। ना, पुराने सामान नया में अभी तो नया भऽ जाइ। ये सामान ये स्टेज सब पर बड़े चली। ए की बड़ कहू, अच्छा। झक झक करतै, आदमी सब के आँखि चंडरा जेतै। उ जे लाइट होय ने, उ लाइट जे पर लगता तऽ सीधे चमकत। हाँ, ये साड़ी बने यार, एक दू गो देखा। आरो एक दूटा। एगो इएह। पानीपुरी साड़ी है। हाँ, ये अहाँ अपना ला लै छियै? गो अपना ला नहीं लूता। देखियो वही देखियो, ई पानीपुरी साड़ी, बुझलियै? ये पानी पूरी जेहन कहाँ है? क्या मिनट कनका रुक जा दीदी ये। कथी करै छी अहाँ यार? कनके रुक जा, या क्या मिनट रुक जा। कहि दै छियै, छुअै छी तऽ लिअ पड़त। हाँ, ये ले भाई, छोड़ भाई, छोड़, या क्या मिनट रुक। हे। हाँ? डार में लगे भाई साड़ी जे तो नहीं पड़ता। जा तो लेबै नहीं तो पहले हाँ। पहले चिकन लगते तब ना। देखियो। रुक जा। ई साड़ी है जटा वाला। हाँ। हाँ, ए सॉरी सॉरी सॉरी, माफ कर। या देखियो, ई अभी नया में कलेक्शन। कते दाम कहै छियै ई दुनू के? ये ई दुनू के? हाँ, रुकू, प्राइस देखऽ पड़तै हमरा कनी। एकर दाम है अहाँ के 3800 रुपया मात्र। जाहिया हे रे देख। की साड़ी पेन। गौर से, गौर से देखो। जाहिया से छलियै रामा आ छलियै कुमारी, घर में अबै बारी। आहा आहा। बदल खसुआ, कथी ला कूदै छी? जे नोचै छियै देखी त फलकै हाँ तोरा कह दैया गई दिमाग हमरा नहीं खराब कर पसीन देला है ये त डार में तू केना लगेल ह डाँर में लगैले देखै गुड़ फल कही कि फल अहाँ अहाँ बकतूती करै छियै बाप जेठी करै छियै कथी बाप जेठी करै डाँर में लगा लेले आप किछु नहीं लेबै गो दैया के डाँर में लगवा वाला नहीं त कथी मुंह में लगवा वाला है अच्छा लगा के अहाँ कहै छी नहीं लेबै तऽ तेना हेतै न ई कलर के छलै ना सारी बार चिकन छलै घूमै छलै नचै छलै त नहीं फल कले अहाँ अपन घरवाली लऽ लियौ ने तऽ दौड़बो सौतिन के मारकुन के साड़ी है हम लेबै ना एक दिन हम नहीं लेबै फेर एकरा दो देबै हमरा स्टेज जब लिया के नहीं छलै तऽ हमरा सबके अनली कैले ये ये लेबै ना हौ भैया हौ तोरा सब दिन के चाल रहिया गेलो नहीं ई साड़ी हमरा तो कुछो नहीं फुराय मन करे कपार ढाह दितिए गई कहै छियै सब साड़ी हमर भौजी के यह खराब करी या खराब कतऽ केलियै या गाय आय पूरा दुनिया के देखा दै छै दीदी तब कंपनी वाला के सेहो प्रचार भऽ जाइ है आ ई सौतिन के पेन्ह नहि आबे तऽ अंगना टेढ़ खोंकि सन के है कि नहीं है हैं झगड़ा लड़ाई बाद में कर हम कह देलिए वो वो पहिरे छियै रुकू ना छोड़ियौ ना गा छोड़ ना अच्छा ली हम कुमार बा के शैम्पू से या तारा सखी सैया टेम्पुल से हाँ या क्या करी फल कोई कथी बोलै छियै अपने या कथी बोलै छियै गेहूं ना कला खोखिया छै कथी कहै? गहुमा जकला फोफ काटै छै तो लेबै लेबै हाँ, लेबै। लेबै तऽ पैसा लो 5500 रुपया गे my गे my गे पैसा उ गाछी ने फड़े छै झिगल ना अहाँके मुरी में फड़े है हम तोड़ लेबै चानी उखाड़ लेबै ओहने लोल ठोर पता लोक साड़ी ने किने होत किया नहीं किने है किया नहीं किने है दिन में 20 टा साड़ी के रिकॉर्ड रखने छियै 20 टा साड़ी तऽ नहि। हाँ तब फकटिया साड़ी लऽ के आबै छै ताहि पर कीन लैया 5500 के है के 500 के देतै तऽ भऽ जेतै ए तोरे मुंह सन हमर साड़ी आय आय कही ना हमर साड़ी कीमती हो तोरा सन फकट के नहीं हो गे भैया कटी गे तोरा अपना फेस पर ओते गुमान हो गए हम तैयारी भऽ जेबै तऽ केन केन के गला काटि लै छै कते छड़ा मर्दबा लाइन कैला मारी कैला चाकू छै तलवार छै से काट लेबै की आदमी छै ओहने के बजा के लड़ाकू के कैला अनले हा आब लिया पड़ते हम एहि बजर खसुआ के कोनो काम नहीं मिलै है उहे लोग के पाँच कर सौ दिल काटे मने साड़ी रहे। लिया पड़ते गे तऽ चुप ले तो बेसी हमरा अच्छा ठीक है उ नहीं लियो 3800 कहली 3500 में दे देबै ल ओहने 3800 3500 में लेते गए तऽ नहीं ले आइ अहाँ लेबै कि नहीं लेबै इहे बेइज्जती करऽ ला बजेलियै आ एना जे कैली ना तऽ रास्ता में देखबै ना तऽ छोड़बै ना हम कहि देली जुतिया देबै हम जते दही तते में ललू ना बहुते नीक हाथ ना साड़ी गान है। ही लगतो ओना जे हमरा ए बेइज्जती करी ए लड़ुआ लड़ुआ नाम कहली ना? लड्डुआ। उहे लड़ुआ हां ई साड़ी अहाँ जे जेबै मार्केट में हाँ। तऽ अहाँके 4000 से कम जो चुप गए जो 4000 के लगा मुंह पर कुप्पा कऽ देबी धाई दब हाँ कुप्पा कऽ देबी मुंह के हमरा तऽ 500 के साड़ी पहिर के नचै छै तऽ हमरा कोन के दर्शक सब लाइन मारे ए, चल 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 बेटा चल बेटा दू ना बुझि गेली कंगाल के घर में हाँ, बड़ धन कौन छै तऽ अपना लग में ए बेसी नहि बाजू ए रे कत कत कहलबे गाय ई कत तऽ कहलबे कहै छियै देखो हमरा मुँह में गाय फंस छै मुंह ने गाय पढ़ै छियै तो हमरा कहबे 3500 ऊपर में बाप कमा के धो पेट देने खाओ का बिया बजर खसो कोई हाँ। फुटता ना खाई का बजर ये दीदी खसो। ये वाला के भगाओ ना। हैं रात भर नचै छी तऽ 800 लै छै एकरा हम एगो साड़ी में कहना 500 औकात हो गे आ तोहर पे है औकात जता देबे तता लो ले अपन बड़ी पर कोई चुप रह, चुप छै तऽ बेचबे छ अरे हिप्पी वाला तो चुपे चापे रह ए, बड़ हिप्पी कटा कटा बेसी गुमान नहीं करो हमर बेटा यकी यार मारत ना तो सीधा दिल्ली पंजाब पहुंच चल फुटबॉल जब मारते तऽ दिल्ली पंजाब जेबे करते न आ हम मारबै तऽ गुरे के कीर्ति देखबै कथी देखबै मार करबै यार मार करबै केहन केहन गार पर से बुझि लू ए हां के गार मुँह बंद करू ना चिप्पी जहन कहले खोलने छी हाँ तऽ चिपला खाना लेबै कि खोलब नहि तऽ लेबै? हां लेबी यही है तो पैसा निकालू पहिले ओकरा से कहब लेबै ले। नहि हम ओते महगा नहि लेबै 500 मे लेबै सुनू ने एमे रहू ने 500 में लेबै हाँ 500 मे एना दऽ करू दियौ। ने अहाँ अपन घरवाली के 200 में देबै कथी अहाँ अपन घरवाली के हमरा 200 में देबै या कोइला आ, कतो या रोज हम पचाई है तऽ छियै। 500 हजार कमाई है ओ चार फटक देला खाना बना देला तऽ केना हम 200 मे जाय देबै गो my गे देखियौ अहूँ के नौकर ठाने है अहूँ के बिकाऊ सामान ठाने है गै लबरी मौगी घर में झगड़ा लगबै आ भैया कटी कहि के ए? तो घर में झगड़ा लगबै सबे माइक उखाड़लू नहीं तो अहूँ के बेच दात हम्म, कोढ़ीवा के तऽ घरे हम छोड़बै नहि झगड़ा कथी लगबै भेलो? हौ। झगड़ा लगबै तब नी हमरा देख केकरा? सकी ओकरा। ओकरा कैला पठेला हमरा चीर पठा दिह चीर के सुखाइला धऽ देबौ ए, हमर बेटा के काम में पठा दी चल ए बेटा के काम या बेटा के चीर के तऽ हड्डी तऽ तोड़ि ए देतौ। जाओ जाओ लावा, सट की कहूँ के। ओहने लबर सटकी के बजा कोन छै गाय आँय कोनो मर्दबा नहि भेटलौ जे साड़ी वाला अबितै तऽ ओकरा सब पैटतै। तोहर मुँह तऽ अपने छौ उठल। हाँ, तोहर मुँह बड़ बैस थल्लू बात करै छै। दोसर साड़ी वाला के बजा के लैहे तऽ कीन दे। हाँ, दोसर साड़ी वाला अयतै तोरा अहीं के मुँह देख के। ग तऽ कैला नहि तऽ ढेरी के ढेरी साड़ी लगा देबो। ई तू अपन वाला ई साड़ी खोलि के हमरा दऽ दे, पेन कऽ देखी बाजार जाइ छै कीन कऽ आनि दै छै। हाँ, लू ना, लू, ला लू, लू ना, पहिर लू ना।